हेलो भाई, हम छे तोरा सबके छोट भाई राइटर कमलेश बिहारी के चैनल में तोरा सबके welcome छ, स्वागत छ। तब आइ हम लऽ कर के छे बहुत ही अच्छा सॉन्ग अनिल यादव के एगो पहला एगो सॉन्ग आयल छल मार्केट में। ई सॉन्ग लटकी ते छौड़ी छे केस किया खोलने, लटकी ते छौड़ी छे केस किया खोलने, कैगो भातार रखने छे तू बोलने, कैगो भातार रखने छे तू बोलने। तो यही सॉन्ग पर लऽ करके छे भाई, बहुत ही अच्छा रोमांटिक सॉन्ग, डीजे में बजने वाला। और अगर कोई भी अच्छा सिंगर अच्छा कंपनी से रिलीज करेबक गाबक, जैसे कि माँ गायत्री भऽ गेल, VMP भऽ गेल, माँ दुर्गा भऽ गेल, बहुत ही एहन अच्छा अच्छा सॉन्ग हिट म्यूजिक छै, ओहिसँ तू गाबि सकै छह तऽ बहुत ही अच्छा चलतऽ मार्केटमे बजतऽ गाना। तऽ ई सॉन्गके हमर सिंगर किशन संगम गाबना छै धक, सेम अनिल यादवके जकाँ गला छै, तऽ ओकर बहुत अच्छा, बहुत प्यार दियक, दुलार दियक, बहुत आगाँ बढ़बा एकरा। आओर अगर तोरा सबके अच्छा लगतऽ, अच्छा गाबलके अच्छा गाना छै, तऽ लाइक और शेयर और कमेंट दबा कऽ करिहक। अगर जे भी भाइके ई सॉन्ग लैके हेतऽ तऽ कॉल करि कऽ ई सॉन्ग लऽ सकै छह, गाबि सकै छह, फुल बना कऽ गाना दऽ देब। तऽ चलऽ बिना वीडियोके टाइम वीडियोके ज्यादा नमहर नहि करबह, तऽ चल ई पहिला ओकरा तोरा सबके सुनबै छियह। दे देना चुमा छोरी दू तीन गिन के, दू तीन गिन के गई, दू तीन गिन के। दे देना चुमा छोरी दू तीन गिन के, लाई देबो लहंगा जनकपुर से कीन के, लाई देबो लहंगा खगड़िया से कीन के। और ई छियै पहिला अंतर, तऽ चलऽ डमी दऽ करके सुनबै छियै। सूट सलवार में तोय लागै छही गे, लागै छही छोरी, लागै छही गे। लाई देबो लहंगा जे भ जेतो फिट गे, भ जेतो फिट छोरी, भ जेतो फिट गे। तोरा खातिर बेच देबो अपन जमीन के, अपन जमीन के गई, अपन जमीन के। लाई देबो लहंगा मधुबनी से कीन के, लाई देबो लहंगा दरभंगा से कीन के गई। अगर अच्छा लगे तो लाइक कमेंट और शेयर जरूर करें प्लीज। फिर मिलेंगे नेक्स्ट वीडियो में कल। Bye bye, tata, see you.